बोल एतऽ से ओतऽ टाइम देलियौ। हाँ। तो यहाँ मकई लगा के मीटर नहि बैठल है तोरा, मकई लगा के चले भी तक कथी कहतै ओतऽ? ई बंदी छै आ कोरोना भेल छै, ताहि दुआरे लोक नहि कहै छै। कथी करबै, जाइ छी कहै तऽ बैठाइए नहि दै छै। कथीमे एतै मिस्त्री सब? मिस्त्री सब पैसा देबही मिस्त्री तब एतौ मीटर बैठा देतौ कि कथी है नहि। आ ओ नहि के टांगे छियै आ कहों दियै तऽ पकड़ि के लऽ जेतौ, तब केना हेतौ तब? निवेदन देने छियै, कहलकै ताले ओहिने बार फुकतौ तब पठा देबो मीटर। तब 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 हमहूँ पठेबै तब ओना के। हँ तऽ पठा ने ताले, निवेदन खालल छै तऽ। आ मोटर कतेमे किनलही उ से? मोटरके दाम 7000 8000, जेहन लेबही तेहन दाम। ओ हमरो एक हमरो के एकटा किनैके छै की। तऽ ई लॉकडाउन खुलऽ दियौ तब किनबै, नहि तखन महगमे पड़ि जेबै। 5000 के सामान 10,000 कहत। ई लॉकडाउन मे हँ। होइ छै कि ओना बेचै कि? काल्हि हम गेल छलियै। हँ। बड़ महगा कहै छलै, नून तेल बढ़ि गेलै रौ। सब चीजके दाम बढ़ि गेलै। बढ़ि गेलै। देखिने ना खाइयो पी ले महा दिक्कत, कथी खायब नहि पियब। आ नून जे है चट चट ओरा है, तेल चट चट, और घरवाली हाँ। खाली तेले बघरुआ में, तेले में तरुआ बघरुआ छानतू चटाचट, खाली तेले और तेले महग बेसी भेल जाइ छै। ओकरा कहियो अथी बंदीमे अथी चटगर चटगर नहि खाउ, कनि हिसाबे से चलू। ओकरा हम कहै छियै, लोक सब कहै छै, कहै छै ई महीना, ई महीना के बाद अथी खुलि जेतौ, आ ओहि के फेर थपा जाइ छै आ कहै छै 5-6 दिनमे खुलि जेतौ, आ फेर थपाइते जाइ है। की करबही, एकटा दूटा एना बढ़िते जाइ छै तऽ एना 2-4 दिन बढ़िते जाइ छै, की करबही? ले चल। ले ले, चल चल। चाही तऽ मोटर लग, केहन मोटर लेलही देखबो हमहूँ। देखी ने केहन छै, नहि देखै छी कोन टन के मोटर छै से। चलू यौ, देखा दै छी अहाँके मोटर। देखियौ, यहाँ मोटर लेने छी 8000 में। 8000 मे? हाँ, देखियौ पहिने। हाँ। पानि कते फेकै छौ से? पानि आब लियर अनुसार बढ़िए फेकै छै पानि। होकाइ होकाइ फेकै हो ने, होकाइ होकाइ? होकाइ होकाइ फेकै है, वोल्टेज तऽ होकाइ होकाइ फेकै, ओतऽ से ओतऽ फेकै छै। हाँ तो हमरो लिए पड़तै मारू मरुआ छै अथी करने, मरुआ पटबेला आ धान रोपे तऽ धानो पटबेला हेतै। अहाँ कै इंची बना लेबै? हमरा तऽ 2 इंची के काफी छै, पानि फेकै छै। 2 इंची के चाहिए? हाँ। 2 इंची के हमरा लिए पड़तै कते? कते? ओ धसल नहि रहै छै। बडिंग? हाँ, वएह लेतियै एते मोट के। ओकरा तऽ पड़तौ 1.5 लाख रुपया। 1.5 लाख? हाँ। 20-25 हजार मे नहि हेतै? 20-25 हजार में तऽ कनकी हाथ। हम कहलियै होकाइ होकाइ फेकतै ने तऽ जल्दी पटतै। होकाइ होकाइ के दाम छै, 1.5 लाख रुपया पड़त ओहिके अखन बंदी में। तोरीके 20-25 हजार रुपया मात्रे है आ कहलियै पर हेतै तऽ 20-25 हजार मे तऽ लऽ लेबै कहलियै। यहाँ लऽ लिअ तब सस्ता में तऽ। है ये बल्कु अपने बला दऽ दे हमरा 5000 मे। 5000 हम घाटा लगा के देबो? एक तऽ बंदी में पैसा ने कौड़ी छै आ तोरा दऽ देबो हम और उधार सस्ते में, तऽ केना हेतै? हम कथी लऽ कऽ पानि पटेबै तऽ ई जे पोखरि जे है हमरा। अब अहाँ मोटर बड़ पसन्द पड़ि गेलौ। दादा, कथी कहै छै, 500 रुपया बेसी दऽ देबौ, 550 मे दऽ दे ने। लॉक हम नहि देब, लॉकडाउन खुलतै ने। हाँ। तऽ चलू, अहाँके किना देब बरू एहने। आ कल के कते पड़ल हौ कल के? कल के तऽ हम 1000 में लेने छियै। ई कल? हाँ। ई पुरान हो, पहिनिए लेने छी कथी ई कल? पहिनिए लेने छी, सब पुरान है की। ये तब कहै छियौ। ओ भैया। कथी? कथी करै छी? नहीं, यहाँ मोटर देखाइलियै, कहै छलै लेतियै। पैसा ला ने। पैसा? हाँ। कथी करी पैसा? पैसा देन छली, नहि पुगलो। नहि बड़ महग भए गेल छै सामान यौ। बड़ महग भऽ गेल छै। गेल छली हटिया सोना चौक दिसन से? दे ने पैसा जल्दी से। कहाँ छै गे पैसा? गिर जाइए ओने एने आने। पैसा नहि छै। ओ तू पैसा देन छली। हाँ। से पैसा के चौरेटा भेलो और हाँ। कुछो नहि भेलो। नून तेल सब नहि भेलो? पैसा देन छली चाय के, नून तेल होइ छै कहाँ ने। चाउर के बोरा हाँ। दै छलो 1200 में। हाँ। अखनी दै छै 1400 में। गौ भा हो। हाँ। देखी पार्टनर सुनही रौ। कहै छी सब चीज के दाम बढ़ि गेल तऽ। नून भेलो 50 रुपया पैकेट। गौ बा। हाँ। गौ बा तो तरीके और बढ़ते जेतै तब गाय। बढ़ते की बढ़ते जेतै, आ तेल 200 रुपया लीटर। गौ बा, तो तोर के तो कहै छौ भौजी के बेसी तेल नहि दहै। तऽ तऽ कहै छी तऽ हम नहि छी, हम तऽ नहि नहि छी। लान जल्दी को पैसा दे ना। कतऽ है पैसा अखनी से? तऽ ले रात के खाइए नून भात। तोरी के पैसा। हाँ तऽ कथी करै छी? यहाँ कहै छलै मोटर कते में लेलही से कहै छलै, कहै छलै हमरो लैके विचार छै। खाय ले तऽ पैसा नहि पुगै छै। मोटर कीन के कथी करबी अखनी? एहन बंदी में मोटर किनै छै तऽ नहि पड़तै मोटरसाइकिल किनै ले। चल। रौ एकरा बुझियौ एकटा बात कहैत रहो। कथी? आ कहै छलै चाउर देतै, अथी दालि तालि देतै, तऽ कहिया देतै? आ दालि चाउर दै छै कहाँ ने। 10 किलो 5 किलो कते दिना खेबही? 6 महीना खेबही बंद, 6 महीना तऽ पुगतै वएह। तोरा देलकौ से? हमरा तऽ देलकै। ओ तऽ हमरा कहाँ देलकै रौ? तोहर नामे लिखल छल तऽ। तोहरी के। देखली गरीब लोग के ना है पैसा, जकरा खाय ले पुगे छै ने तकरा मात्र दै छै, जकरा खाय ले पुगे छै तकरा नहीं दै छै। तू धनिक छी तऽ तोरा कहाँ देतौ? गरीब छी। हम तऽ धनिक छियै, माटि वाला घर में रहै छियै, धनिक छियै। हँ माटि वाला घर में तऽ एक बीघा खेत तऽ खेत वाला के नहि दै छै। हमरा तऽ कुछो नहि छै तऽ देलकै। आ खेत वाला के कथी? खेत वाला के सब दिना धाने लटकल रहै छै, सब किछु उपजा देखी ने छै, से नहि उपजै छै। मोटर तोरा छौ आ खेत में जैसा हमर उपजतै। मोटर छै तैसे की? तोरा तऽ छौ 1 बीघा खेत, तू नहि उपजै छी, पानि ऊपर से पड़ै छौ तऽ मेघ से पड़ै तऽ। ऊपर से भगवान के कहै छी पानि पड़ तऽ कहै छै पड़ि जाइ छै तुरन्ते। पड़ै छै ने तऽ किया सब दिना पानि पड़ै छै। ला ने जल्दी पैसा। कतऽ से देबो? दिमाग खराब। अपना हमरा खैनी खेला हेबे नहि करै छै यार। कैले एली मोटर लै ले? मोटर लेला नहि एलै, देखै ला एलियै। भौजी झगड़ा करतौ, दऽ जल्दी पैसा। ओ कहलकै हमरा मरुआ फटाके छै तऽ हम कहलियै लऽ जाउ, 2-4 दिन लऽ के जाउ आ फेर फटा के चलि एबै। इएह कहै छलै मरुआ पटेबै। मोटर कथी करबी मरुआ पटाके? आ खेबही तब कथी? के खेतै मरुआ रोटी? बा मरुआ रोटी नहि नीक होइ छै। हमरा मरुए मरुए रोटी हमरा शपथ कर लगैया। शपथ कर मरुआ रोटी, मरुआ रोटी। मरुआ रोटी, मरुआ रोटी खा के जे हगबै पार्टनर, मजा आबैत होइ छै हगला मरुआ रोटी खा के। एकदम आराम से, एकदम मजा लगैत रहै छै। सफा भऽ जाइ छौ ने? तू तऽ बड़ी गंदा आदमी छै। ठीके कहै छियौ गे। तू मरुआ रोटी खेबे नहि करै तू कथी बुझबिही? जहाँ मरुआ रोटी खाइ सेहा बुझै छै। खाइयो ले नहि पड़ो हमरा पैसा ला ने जल्दी से गो। हे दिया उधार नहि ले ले ताले। एहन बंदी में कितना उधार है? पैसा नहि छै एकोटा ने। चिन्हार लग जाओ ना, चिन्हार लग कहबै ताले दियौ। हँ हमरा कोइ नहि चिन्है छै रौ। जो तू यहाँ नहीं, हम नहीं जेबै आब, हम जाइ छी घर। अब जो भौजी के कहै से बेसी तेल नहि दे है। तेले ने छौ, नूने ने छौ, से खाइए रात के छुच्छे भात। हेरो पार्टनर। हाँ। कनि 500 रुपया हमरा पैसा दऽ दे। सातो के? सातो के झूठो के तोरा। ले ले दै छी तऽ। ये ले 500 छै छलै। हाँ। 500 दै छी, ओकर ब्याज लगा के लेबो हम। तब ला ने तऽ। अगर ब्याज लगा के जे कहै छै। ओ एना सुन ना, ब्याज कहै छै ने। हाँ। एहन बंदी में ओकरा के देतै ब्याज? नहीं दिए ब्याज में खूब भाग। ब्याज उठा प्याज दे दे ला ने पैसा। भाग दे भाग भाग। अरे सुन ना पार्टनर। हाँ लेना जे है तो सेहा दऽ दे, पार्टनर छी तऽ कथी। हाँ या तऽ पार्टनर के तऽ पार्टनर ने सम्हारता। हाँ जो हमरा ने कोइ नहि चिन्है छै दोकान वाला सब। साचो के? नहि चिन्है छै हमरा, कोइ नहि दै उधारे, चिन्हबे नहि करै छै। कहै छौ भक नहि देबो तोरा। कोइ नहि चिन्है छै हमरा, सब ललताहे कहै छै। साचो के? साचो के कहै छै कि। तो ललता जकाँ तऽ नहि बुझै छै। ई ललता जकाँ नहि बुझै छै ने। हाँ। हमरा सब ललताहे कहै छै। दिमाग खराब। ससुरारि जाइ छियै ने ससुरारि। हाँ। हे तखन तऽ कहै छै दत खोरा एलै, दत खोरा एलै, दत खोरा। दिमाग खराब कर हमरा लाद होइत रहैया तब। ले ले नहि कहतौ। आ सार चोर एकदम जिसकाबैत रहै छै। हमर साइज रे बियाह करबिही? करबै नहि। हाँ तोरी के। हाँ। तो ओरला ने पैसा तब ने बियाह करा देबौ। पहिने करा दे तब ने ढोआ देबौ। केहन छौ देखैमे? देखैमे छै कि चुआक छै, चुआक। चुआक छै, जोड़ा मिलतै ने? जोड़ा खप खप जोड़ा, खप खप जोड़ा, खप खप मिलतो। ए, तऽ ले ले चल। तोहरे देखा छौ रंग रूप, हठा कथा मोटगर सोटगर देखा छौ ने? छौ कि हाँ गौरी के तोहर ऊपर में चढ़ तो तू उठा ना सकबही। हमर हमरा साइड देखा नहीं नमगर पगर छौ कि भूत खाट छौ? तोरे देखा नमगर छौ लेकिन छौ मोटियाल। कथी हेतै तऽ? हौ हमरा मजाक करै छै, करैत रहै छै ने हमर साइर। हाँ। ये ना कर दै छै हमरा, ना हड़बड़ा के हम खसबै न भरा। हमरो नहि खसबै। यहाँ तक कहै दियौ तोहर ऊपर में जे चढ़तौ हाँ। तऽ तोरा तऽ तो पिए देतौ। तो आ उ महा खराब छै उ। केनो खराब है तऽ हम सही करि देबै, चल ने। हेतै ले तऽ चल। ले ले चल। ई मोटर नहि ले जाहो कोइ ने? नहीं ले जाए है, अहाँके काम पड़त तऽ लऽ जायब। हेतै हेतै, ले चल। ले ले चल। आ पैसा दऽ देबो तोरा। हेतै।